लोग के तू दुसले, अब करबे के कर बुरा। तोरे पुतहुआ तोरे घर में दलकऊ बैंड बजाए, अब की करबे के? मुखियाइन जी। हाँ रे बनुकवा, बाज ना। कहली हमरा घर में झगड़ा नहीं सुलझै छै, बुझलियै? ताहि दुआरे कहली अहाँ जे चलबै तऽ झगड़ाके सुलझा देबै। एगो तऽ अहीं छियै जे पूरा गाँवमे झगड़ा सुलझाबै छियै। हमरा दुनू प्राणीमे एतेक झगड़ा होइ छै जे झगड़ा छुटबे नहि करै छै। ओ छै ईर घाट तऽ हम वीर घाट तऽ ओ ईर घाट। रे बौआ, जो सुलझा देबो, झगड़ा सुलझा देबो। आ बात रहलो कनिया के, तऽ कोनो हर एक माल के सम्मान नहि छै, तू रे बदल लेली। बनुकबा। हाँ। रे कहाँ है मुखिया इनके लऽ जा रहल छी रे? हाय रे, कतौ कोई हमरा लऽ के जाय तऽ बीच में टोकरा किया दै छी? किया टोकरा दै छी? हैं, टोका के आदत भऽ गेल हा बिल्ली जी के रास्ता काटे के? हाँ। ओए, तू जे घरे घरे जाके पंचायती करै छी भाई, अपन घर तऽ सम्हारबे नहि करे बुढ़िया। आँय, रे, आब कथी दोसर नहि के जाइ छी पंचायती करे लए। अपन घर नहीं संभरे तऽ ओहने 10 गो समाज हमरा खोजे है, ओहने मुखिया मुखिया कहै है। अरे उचित फैसला करै छी तब ने सब खोजे है समाज के लोग हमरा, कि तोरे जी का फालतू हम बैठल रहै छी बिना काम के। आँय? ए, जो ना, जो ना, कहियो हे इहे पंचायती में जहिया मुंह थुरतो न तहिया पता चलि। के हमर मुंह थुरत? के करत हिम्मत भ गेलै या तकरा बंग पोता पोती के गायर रे हम देबै? आँय, बंग रे, पोता जायज हमरा फैसला बीच में करे, टोकई तब ने अबै है। खोजै छै। से कही रे बौआ, हाँ। हमरा देख के छौड़ा के जरनी पड़ैत रहै है। आँय? सबके विश्वास छै मुखिया इंजिन पर, तब विश्वास खोजै छै छै। तब ना। जै दिन पाला पड़तो न तै दिन पता आई अपने चलू चलि जेतौ। मुखिया जी, ओकरा जो ना, जो। से नहि मुँह लगत। जो। बात करैया। हम कहाँ ना बात बड़का करै छी, मुखिया बंग पोता के अपन। जरनी पड़ै हमरा देख के। हाँ। आँय? बड़का मुखियाइन बनै लए आयल हन। हैं? कतौ कुछ होइए तऽ मुखियाइन जकाँ बाप रे बाप सबके अंगना अंगना पहुँच जाय कन, फलामा के ई भेलै, चिलम्मा के ऊ भेलै, सबके निन्ने खिस्सा करैत रहै कन। भाई की दू गोरा गए कहि देलकै एकरा मुखियाइन से मुखियाइन बनि गेल। माइये, अहीं कहतुन तऽ मर्दबा खाली हमरा सुते लागी मार करैत रही हवा। हाँ, ई कोन बात भेलै? ई कोन बात? अरे बनकुबा, की तोहर कनिया कहि रहल ह? आँय? नहि, बहु छै तऽ नहि सुतबै, नहि ओहिना छोड़ि देबै। आ कमजोर देह छै, नहि आके देखाइया। कमजोर देह छै तऽ कथी? एते नीक लाल बूंद छै तब कहै छै कमजोर देह। ओहि लए- आइ मुखिया जी अहीं कहू, हमर घरवाली है तऽ हमरा लग नहि सुततै, दोसर आदमी लग जाके सुततै? ओहि लागी हम डॉक्टर लग गेलियै, डॉक्टर कहल कि साई से जते दूर रहब तते बढ़िया रहत अहाँके। हाँ, सही से दूर रहब। अरे तोरा सबके कनि कथी पड़ती छौ कि नहीं? हम बूढ़ ठेर भेलियै, हमरा बजा के ई सब बात करे सुता बैठी के ई अपने दुनू प्राणी में आपस में सलट लीते नहीं? आँय? आपस में सलटे वाला बात रहता के तब न केकरो बात माने छै। आँय, हमरा छोड़ के दोसर आदमी के अंगना जाए। कन्या, ई कोन बात, ई कोन बात? देखो, अगर दुनू प्राणी एक जगह नहीं रहै छी, अलगे अलगे रह चाहै छी, तऽ जेनाकि घर वाला चौकी पर सुते है तऽ अहाँ नीचा में बिछा के सुति रहू। माई यै, हमरा अपाची घरे जाय ने बड़ नीक लगैया बा, आ सुते ने ओकरा घरे। हाँ, कहियो अपाची घरे नीक लगे हो, कहियो पल्सर घरे नीक लगे छौ। हैं, आ ई कथी कहै छै, स्प्लेंडर घरे नहि नीक लगे नहीं छै। नीक लगिए अहाँ लग तऽ आरो नहीं। बुझलियै? अहाँ खाली- बुझलियै? आइ सच्चाई निकलि गेलौ। अहाँ खाली जे सच्चाई निकलि गेलौ। तोरा हैं? सच्चाई नहीं निकलौ, नहीं निकलौ तोरा। ठोक दाबि देबौ। मौगी कते मन बढ़ल। मर्दवा कते मन बढ़ल। एहन रहिता तऽ बियाहे नहि करता हमरा से। हमरा तऽ मतलब जबरदस्ती बियाह कर देलकै, हम सुटलैया आ तू मटका मार दबा, हम केना रहै छी से हमही जानै छियै। मुखिया जी, हमरा में कोन कमी? इज्जत है कि नहीं है? मुखिया के बजा के तू सब एना जे लड़बी तऽ हमर कोन वैल्यू? हम लड़ै छियै, हम लड़ै छियै? हम तऽ अहाँके बजा के आनली जे हमरा झगड़ा सलटिया दे, आ ई मौगी तऽ बेसिए नहि जाइ छै। माइया, चुप रह, माइया, हम लटल, हम एकरा में सक तऽ सकबै। आँय? हाँ, पल्सर में सकबे, अपाची में सकबे। हम लटल ने मात्र सकबै, मोटका ने हम सकबै। के दैया के कोन बात सब ई सब करे है के गांव घर के लोग सुनते त कते केहन केहन आ मानि लिअ मुखिया केहन जी, करे है। हमरा लग नहि सुततै। अच्छा सुन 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 कन्या, हम जब बात माय कऽ देले स्प्लेंडर तऽ अहाँ अपाची आ पल्सर खोजबै तऽ होत? आँय? हम कहै कि छी जेहने दुल्हा तेहने लए रहऽ पड़त। माय, हम कथी कहै छी, अगर राति के नहीं खो तब तू जेना हम छी तेने तू बन जेबे, तब दुनू के जोड़ी में सेम बनतै। आपस में दुनू के स्या बहु वाला बात है, सलेट के रहबी है। एना में हमरो बेइज्जती होती, केहन स्या बहु के पंचायती में जाई। खैर, कोई बात आ नहीं। तोरा दुनू के 10 दिन पर ई फैसला हम करई अबै छियौ। खाने खाय पिए ला त खाने सुते बैठला त खाने कथी कथी ला, दूर जो तू सब। माय, किया घिनाबै छ हमर? हमरा तऽ एहि बात के डर होइत रहैया। उ कहै छै अपाची घरे हम हमरा नीक लगैया, आ कहीं अपाची पर बैठ के जब फुर भऽ गेलै तऽ हम मुँह ताकिते ले ना ना, एहन बात नहीं होके चाही। आइनी काल्हि फुर भैया। कन्या कन्या है, दुनू प्राणी मिल कर रहो, मिल कर गे रहो, मिल- कोन बे अरे बौआ। फुर भऽ गेलै रे कोन बे कानू गे हमरा ले रे जखन तोरा जवानी कोइला। जखन एक्सीडेंट हेतौ ए। अपाची पर तखन याद एतौ कोइला स्प्लेंडर। हमरा याद या अरे तोरा चुप रहना दुनू कोई, दुनू प्राणी एगो एगो बात सही के रहने तू यहाँ सही जो ना रे बनू को बात सही जो ना दुगो कते बात। सहू कते? हम कहै छै हमरा लग नहि सुतबे तब तू ऊपर में सुतिया, हम नीचे में सुतब। अच्छा कोई बात नहीं, एना तक जने से गले ते नीचे चल मोगी सुते लागी, जने से गले ते चल मोगी सुते लागी, देना चुम्मा, एकरा में खाली चुम्मा देगा सुते जब लागी। तोरा चुम्मा में जे है से कुत्ता से हगवा देबौ। कुत्ता से हगवा देबी? कहियो बरस करै छी? रे हम ना ना किसी ने हम तो बराबर है कर। ना मुखिया जी, आप फैसला केन करू। केन बात बचे, हम छी बूढ़ ठहरलो आ से हमरा सामने एहन बात बोलबे, लाज लेहार कन को होय हो कि नहीं होय हो रे? केना रहबै से कहू, केना रहबै? कन्या है, दुनू प्राणी है मिलजुल कर रहू न है, कथी भेलै? दोसर अंगना किया जेबै? एकेटा घर में सुतू, एगो चौकी पर सुत रहू, एगो नीचा में सुत रहू, लेकिन दोसर अंगना मानती सुतऽ नहि। तब ना एक ठिमान दोसर अंगना सुतऽ जेबै दोसर ठेसर। हम वही चलते दोसर घर जाइ छी सुते लागी से मर्दबा हमरा नहीं तंग करते। जे मुखिया जी कहे हो सुनली ने? ठीक है मुखिया जी, जाओ। हाँ करते तऽ जाओ, आब अच्छा। हरिया लेबै हम, जाओ। लेकिन बौआ, ओ बात तऽ भऽ गेलो, कहलियौ कि कनि कुछ खाइ पियै ला नहि छौ? खाय पियै लए? हाँ। खाय पियै लए तऽ अखन भनसा नहि भेलै, सीटिए मारलकै या। आँय। हाँ, कहलियौ जे रतुका भात है तरकारी खेबही? रतुका भात देखो, किया कि हम बिना खायले पीले निकलि गेली। हाँ। टाइम भऽ गेलै जे हमर दशा आइए माँ, मारि के यऽ। अहाँ के तो दू दू गो पुतोह बा, त नहीं दिया खाए लागी बना के? बनै न होता हमर पुतोह नरम के गे भीतर मुंह वाला बंद बनल। करना। कनि लाइव कऽ दऽ देना कनि आलू। दही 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 भात दही ना के। माय अइ, हम सुनै छी अहाँ के पुतोह बड़ नटी हवे। अरे नटी नहीं, लेकिन हमरा लग चलते। ई नहि देतौ। हमरा लग चलते, लाबै एक कटोरी भात कनि खा लै छी, दम धरब, फेर एनिए से बुलि के टहल के जायब। ले खा ले। कन्या माय अइ, काल्हि लकाबऽ जा। पंचायती लेकिन करै है, लिया या। एकरा समझा दही, आइ दिन से जे हमरा लग नहीं सुतलो, माय हमर अइ, बात नहीं आप मानतै। समझा दिया कि हमरा ला नहीं सुती कनी। अच्छा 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 अच्छा, दुनू को समेट करे है नीक जगह पहले हमरा। आइया माय, एगो बात, हाँ। अहाँ पंचायती करै पहिने लिया दही कि ना, खाइ अइली? पहिने दही ना। अरे देखो, पंचायती करते करते हमर दिन पास हो जाए है। नहीं, नहीं, सही। जब हमरा मिले त हमरा कनी जायज फैसला जे करबही तऽ कोई देतो खाइ पी ले। हाँ, दे। कहलो हाँ। हाँ। चाय नाश्ता तऽ कऽ लेलियै एक कोई घरे, आब तोरा घरे कनि खा लेलियै, फेर जेबै दोसर अंगना, किया कि हमरा एनाही एनाही ई बजा जखन के हम- लगल खाली अरे पूजा तोरी करऽ। बहिन, या देखा कि एहने एहने बुढ़िया के कहे परचट्टी बुढ़िया आय बुझह अंगने अंगने मांग के खाए है अरे के देखा। अरे जे सिटी बंद कर ना। तोरा बीच में कला बजाय रे? हाँ? गे गे अपन तोरा कोई कहे ला जाहो रे? हाँ, रास्ता में रास्ता में टक्कर आ जाइ छै, खाइ छी तऽ खाइ में टक्कर जाइ छै। देख तोरा अगर बेसी बजला हमरा बीच में तऽ मारबो लाठी, कपार भांगि देबो हम, भागि चलो सब। गे बुढ़िया गे, अपन पुतोह तऽ मारि पीट के तऽ बेला दे, खाय ला तऽ दै नहि हो। आ अंगने अंगने तू तऽ जाइ छी पंचायती करे ला तऽ भाई ओकरा अंगना में दालि भात खा ले छै, ओकरा अंगना में ई चीज खा ले छै, ओकरा अंगना में ऊ चीज खा ले आयो, केना बजतै? आयो। छै। अंगने अंगने चाय ताय तऽ मिले जाय हो। आई सुन ना, तू एकर पीछा केला धेने रही छै? हमरा पीछे ही ध्यान है के कहब जत जा ना जत तू जाइ अपन छी घर। ओत ओत ई छोरा यबै है के बक बक के पोत आ कहीं के। ये छोटकी, हम अहाँके एक नंबर रील बना दै छी। हिंदी गाना पर। हाँ, चालू कऽ देल कैमरा, नाच करू। दिल का भोला है तबीयत का बड़ा है सौदा, बादिए इश्क से आया है मेरा शहजादा, बादिए इश्क से आया है मेरा शहजादा। आब हम बनाबै छी, लिअ मोबाइल। हाँ। आब अहाँ बनाउ। कौन गाना पे बनाबे दीदी? हम। हाँ। हम ई वाला पर एक्शन करू ने पहिले। हाँ, आबि गेल। बुलेट पा जीजा, बुलेट पा जीजा ले चली घुमाबे, बुलेट पा जीजा, बुलेट पा जीजा, बुलेट पा जीजा ले चली घुमाबे, बुलेट पा जीजा, रील बनी मंदिर के गेट पा जीजा, रील बनी मंदिर के गेट पा जीजा, बुलेट पा जीजा, बुलेट पा जीजा ले चली घुमावे, बुलेट पा जीजा। एक नंबर रील बनल। कते अच्छा अपना दुनू दियादनी मिलजुल के रहै छी। रहै छी। जा जा जा, तरकारी तरकारी झेल गेलै ये। बुझियौ ये छोटकी, भूलि गेलियै सुरते सुरते में कहली। आया दीदी। की? बुढ़िया कहाँ चलि गेलै ये? वएह ये भोरे से बुढ़िया नजर नहीं आबि रहल है, कतऽ गेलै है? ओहे बतबियौ। अरे कहाँ गेल? गेल है बुढ़िया अंगने अंगने मांग मांग के खाइ ले। की बाजि रहल छी बौआ अहाँ? ए, की बाजू ये, हमरा तऽ बाजितो शरम लागैया, बाप रे बाप। बाजू ना तऽ शरम लागै है। दूर जब जाओ बाजै के भौजी। नहि तऽ किया शरम लागै है? तऽ उठ के चलि जाओ, जाओ। की कहू, अहाँके साउस तऽ नया पर हवे ए मुखियाइन बनल हन। मुखिया बनल? हाँ। अहाँ ई की बाजि रहल छी? ए गाँव घर में जाइए, एखन लोक आर पंचायती केने घुरैया आ मांगि मांगि के खाइ है। मांगि के आ गाँव घर के लोक सब ये। अहाँके हिमताइ करैत रहैया, यो बुराइ करैत बौआ, रहैया। देखियौ, तरकारी चौरल है, दालि भात बना के रखले छियै। अपना घर में हम कोनो चीज के कमी नहि करै छी खाय पिए ला। अहाँ आ से देखियौ तऽ। देखियौ, एक हंडी भात बनल छै। आ बुझी बुझियौ तऽ। तरकारी देखबियौ आ की दीदी। कहैत रहै बुढ़िया दीदी। लोक आर न से हमरा पुतहु नहि देखियौ दैया, तरकारी, तरकारी नहि देखियौ, दैया एक खाय। लोहिया तरकारी बनल, देखियौ जा। आब दालि बनबैया कुकर। आँय? आ आ बुझियौ लोक सब तऽ। की कहैत रहै, नाक कान बाप रे कटा बाप। देलक पूरा कहै समाज कन में। की ये बुढ़िया के दू दू गो पुतहु नाव के लिए है, लेकिन बुढ़िया के कोई नहीं खाय ला दै है कन, आँय, तेहने मांगि मांगि के खाय है। आइए छोटकी। हाँ, ई बड़की। घर में कोनो चीज के कमी नहीं दै छियै, आँय? आ तब ई बुढ़िया नाक कान कटबाबै आ नामे ना हंसा रहल ई बुढ़ौरी। ए नाम ये कहियो नाक कान कटा देतिये, नाक कान कटा बौआ देतिये। यो खाली आबे दियौ बुढ़िया बुढ़िया ये। तब हम पता चलत। कनिया या छोटकी बड़की, खाना पीना आबि बनल? गेलखिन मुखियान कऽ के, गाँवे गाँव छिछिएला भऽ गेलनि। बनगुआ छौड़ा बजा के कनी लऽ गेलै ओकरा, साबो में झगड़ा भेल छलै। हमरो पंचायत साहेबो में झगड़ा भेलै हमरो साहेबो में झगड़ा होल छलै। केहन बात करै छी तऽ कनिया? किया नहि अहाँ कहलियै पंचायती? अरे, केहन बात करै छी? हाँ हाँ हाँ, अहाँके कहाँ झगड़ा भेल हँ अहाँके? नहीं, एगो बात बताथिन हिनका, हम घर में कोनो चीज के कमी नहीं दै छै। कतौ चाय मांग के पिए छथिन, कतौ खिचड़ी मांग के खाइ छथिन, कतौ भात मांग के खाइ छथिन, कतौ तरकारी अरे, मांग के खाइ छथिन। मांग ई के नाक कान हमर सबके किया कटराबै छथिन मांगि से कऽ कहू। कहाँ खाइ छै लोक सब, प्यार से जबरदस्ती खिया दै छै। हे, ज्यादा खेल नहीं खेलाथिन। ई परचट्टी वाला जे आदत छन से छोड़ देथिन। एना हमरा से बुरा कोई नहीं होतन, कहि दै छन हिनका। अहाँ की करबै या, की करबै या? पठा बना मार मार बुढ़िया, आब खो दे बुढ़िया। बुढ़ौरी नहीं तन, आँय? हमरा कतौ चले के रास्ता नहीं छोड़लखिन, मांग मांग के, मांग मांग के छुट्ठल नहीं खा रहल है। एक हंडी चावल बनैली, एक लोहिया तरकारी बनैली, एक कुकर बुझू तऽ आब दालि चढ़ायब। आ से अपना पेट नहीं भरे अपना घर बसिया में। खुसिया मांगि मांगि के खाय है। पेट में कछुआ मन रोग नहीं कह देबै, आँय? छुदरहिया बुढ़िया नहीं तन। बेटा के फोन आबै है तऽ कहै छियौ, हम मारलियो से मारलियो, बेटा से मारि खियेबौ। हाँ, बुढ़ौरी के छिच्छा बड़ खराब भऽ गेलै, चल। ई भेलै ने। मारि देला दुनू पुतौआ मिलकऽ, मारि देला दुनू पुतौआ मिलकऽ हमरा। मारि देलकौ हे सब दिन लोग कतू दुसले, अब कराबे के कर बुरा। ये बुढ़िया गे, सुनै छ ना? हे गे, सब दिन लोग कतू दुसले, अब कराबे के कर बुरा। आ तोरे पुतहु आ तोरे ही घर में दलकौ बैंड बजाए, अब की करबे गे, अब की करबे गे? इएह दुआरे कहैत रहै छी, लोक के पंचायती नहि केने घू। पहिले अपन घर सम्हार, तकर बाद लोक के घर सम्हारे। आ लोक के नया पर एगो मुखिया बनि गेलै हन, आ लोक के घरे घरे जा जाके पंचायती केने घुरै छै, हाँ? आ अपन घर सम्हारबे नहि करै छौ, आ लोक के जाइ छै घर सम्हारै लए, हाँ? धुर जो, मरि जाइके चाही। बाप रे बाप, आइ पुतहु से जे मारि खेला, ई नीक केदा भेलौ? दोसर के जे निन्ना खिस्सा करै छली, ओ नीक केदा छलौ? आ देखली, आइ पुतहु कुछि देलकौ ने तोरा बढ़िया जकाँ। बात करे की यौ सब्सक्राइबर बाबू, झूठ कहै छियै? गाँव घरमे एहन एहन महिला होइ छै जे अपन घर सम्हारबे नहि करत आ दोसरके घरमे जाके पंचायती केने घुरत। आँय यौ सरकार, पहिले अपन टेटर निहारू, तकर बाद दोसरके टेटर निहारू। आँय, अपन घर सम्हरै नहि या दोसरके घर जाइ छी अहाँ सम्हारै लए आँय।